नमस्कार प्रणाम मिथिलावासी, हम अहाँ सबके अंकित मिश्रा सब गोटाके हाथ जोड़िके गोर लागै छी। तऽ बता दी कि काल्हि शिवराति अइ, 15 तारीखके 15/2/2026के शिवराति अइ। तऽ आइ हमसब महादेवके गुम्बद साफ करऽके लेल सब गोटा तैयार छी और आइ गुम्बद साफ करनाइ जरूरी छै, कियाकि एक दिन बचि गेलै शिवरातिके, तऽ जरूरी छै। तऽ देखा रहल छी अहाँ सबके कि केना साफ सब अभियान चलि रहल छै, साफ सुथरा पूरा भऽ चुकल छै। तऽ अहाँ सबके एहि ब्लॉगमे पूरा लास्ट तक बनल रहब, नीक लागत तऽ शेयर आओर कमेंट जरूर। देख सकै छियै जे कि पूरा एकदमसँ महादेव मण्डलके गुम्बज पूरा साफ करऽके छै। आ रहि गेलै अहाँके इम्हर चारू देखै छियै, इम्हर पूरा घास तास जते छलै सब जोन लगाके साफ सुथरा करा देल गेलैए चारू तरफ, यानी कि मण्डलके चारू तरफ, पोखरिके भीड़के चारू तरफ नहि, मण्डलके चारू तरफ। तऽ देख सकै छियै। आ बाँकी हमसब 10-12 गो लड़का जते छी सबगोटा गुम्बज साफ करऽके लेल आबि रहल छी, सबगोटा आबि रहल छै, सबगोटाके फोन चलि गेलैए। तऽ बस ई ब्लॉगमे अहाँ सब बनल रहू, कतहु जायब नहि। नीक लागत तऽ शेयर कमेंट जरूर कऽ देबै, पेजके फॉलो जरूर कऽ देबै, यूट्यूब चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ देबै। तऽ चलू हमसब आगाँ बढ़ि रहल छी। तऽ देखियौ केना रोड सब पर जे जंगल सब छै सब साफ सुथरा भऽ रहल छै, कियाकि शिवराति नजदीक हो चुकल छै। और देख साथे साथ 2-4 आदमी फेर पहुँच गेलथि हे, धीरे धीरे सब लड़का पहुँच चुकल अछि और सब अपन अपन काज में सबके काज बटा देल गेलैए कि अहाँ की काज करऽके, अहाँ की काज करऽके। जाहिमे कि 10 गो लड़का छी, 10 गो लड़काके 10 काज बटा गेलैए कि भाई ककरो जाइके बजरंगबली मंदिर साफ करऽके, ककरो ब्रह्म बाबाके मंदिर साफ करऽके, ककरो महादेव मंदिरके अंदर साफ करऽके, ककरो गुम्बज साफ करऽके। तऽ कल सुखा गेल छलै तऽ मोटर चालू केलियै तऽ हल्का हल्का पानि दै छलै, तऽ वएह पाइपसँ जे हल्का हल्का पानि दै छलै वएह थ्रूसँ कल चालू पकड़ा देलियै। धीरे धीरे पानि पकड़लाके बाद लड़का सब देख सकै छी कल पर हैंडल मारि रहल छै, पकड़ि रहल छै कलके प्रेशर। ओहिके बाद आओर जे लड़का सब जखन पहुँच गेल छै और धीरे धीरे सबके काज बता देल गेलैए, से तऽ हम कहिए देलहुँ हेँ। आओर ई जे शिवरात्रिके दिन जे होइ छै जे हर साल एनाहिते अहाँके तैयारी कयल जाइ छै, कियाकि साफ सुथरा करनाइ जरूरी रहै छै। तऽ सोचलहुँ आब हमरे काज हमरे गुम्बजपर जाइके, तऽ हम अपन गुम्बजपर चढ़ि रहल छी और साथे साथ हम गाँधीजीके सेहो लऽ कऽ ऊपर जायब, 2 आदमीके लऽ कऽ ऊपर जायब, 2 आदमी गुम्बज साफ करब। ओहिके बाद ऊपरसँ अहाँ सबके किछु दृश्य देखा दी कि देखियौ नीचाँमे केना सब अपन अपन काजमे हाथ लगेनाइ चालू कऽ देलथि। हमहूँ ऊपर आबि गेलहुँ हेँ, गुम्बज पर आबि गेलहुँ हेँ, महादेवके छत पर, भोला बाबाके छत पर आबि गेलहुँ हेँ। आब गुम्बज पर चढ़ऽके कोशिश करै छी। गुम्बज पर चढ़लाके बाद फेर पूरा व्यवस्था सब पाइप पकड़ि लेब पानिवला और निरमा उरमा सब मंगवा लेब। पहिले गुम्बज पर चढ़ि जाइ छी, ओकरा सहीसँ पकड़ि कऽ ठाढ़ भऽ जाइ छी, कियाकि बुझियौ एक तरहसँ बहुत ऊपर चढ़ि गेलहुँ हेँ, गोल छै, कतहुसँ किछु पकड़ऽवला नहि छै। बाइ मिस्टेक कहूँ गिर पड़लहुँ तऽ बुझू, लेकिन सब महादेवके कृपा छै, महाकालके कृपा छै, बाबा कमेश्वरनाथके कृपा छै। तऽ सब आदमी देख सकै छी सब अपन अपन जगहपर पहुँच चुकल छै, सब अपन अपन काजके लेल। देखियौ पाइप आबि चुकल अइ हमरा हाथमे। ओहिके बाद पाइपसँ पहिले पूरा भिजा दै छियै, धीरे धीरे फुलि जेतै। ओहिके बाद फुललाके बाद ओहिके बाद निरमा मंगवा लेब, बाल्टीन मंगवा लेब, ओहिके बाद कपड़ा एगो मंगवा लेब और ओहिसँ साफ सुथरा करनाइ चालू कऽ देब। तऽ देखियौ केओ ब्रह्म बाबाके मन्दिरमे पहुँच गेल छै, केओ अहाँके महादेव मन्दिरमे, बजरंगबलीके मन्दिरमे सेहो पहुँच चुकल छलै। तऽ हमरा पास सब किछुके सुविधा आबि गेल, अहाँके निरमा आबि गेल, कपड़ा आबि गेल। तऽ हम पहिले त्रिशूलसँ चालू करै छी, कियाकि पहिले ऊपरसँ चालू करै छी तहन धीरे धीरे नीचा आयब। किछु ऊपरसँ अहाँके सबके दृश्य देखा दी। तऽ गुम्बज जे साफ कऽ रहल छियै से देखियौ पूरा एकदम मजि मजि कऽ साफ कऽ रहल छियै, कियाकि हर साल करऽ पड़ै छै। हर साल एनाहिते जखन शिवरातिसँ एक दिन पहिले, जेना शिवराति छै 15 तारीखके, तऽ हमसब 14 तारीखके शिवरातिसँ एक दिन पहिले साफ सुथरामे लागि गेल छी। गाँधीजी सेहो नीचाँसँ एकदम पोछ पाछ कऽ रहल छै, तऽ ओहो अपन निरमासँ धो सफाइ कऽ रहल छै। तऽ हम ऊपरसँ छी, कियाकि हम अपने ऊपर एहि लए चढ़लहुँ कियाकि गुम्बजपर जरूरी छै कि हम अपने चढ़ी, नहि तऽ धियापुता ओहिपर कुरकि गेलै तऽ दिक्कत भऽ जेतै। तऽ हमरा चढ़ऽके कनि अनुभव अइ, तऽ हम अपने ओहि दुआरे चढ़िकऽ पूरा बढ़िआँसँ पकड़िकऽ साफ सुथरा कऽ दै छी, कियाकि गन्दा नहि रहऽके चाही। साल भरिमे जते बाउल गर्दा उर्दा जते उड़िकऽ जाइ छै गुम्बजपर सब वएहपर चिपकि जाइ छै। ताहि दुआरे एक सालके बाद ओहिके धोल जाइ छै। तेनाहिते बजरंगबलीके मन्दिरमे सब, ब्रह्म बाबाके मन्दिरमे सब किछु हमर जे ग्रामीण आओर कमिटी सदस्यगण सब छथि ओ सब चन्दोके लेल घुमि रहल छथि। जेनाकि कैशियर साहेबके देख सकै छियनि बैग पकड़ने छथि, कलाकार साहेब जिल पकड़ने छथि और पूर्व अध्यक्ष साहेब सेहो छथिन, एगो उप ओहिके बाद अध्यक्ष साहेब सेहो छथि। सबगोटा छथि, मतलब सबगोटा हाथ मिलाकऽ अपन सबगोटा काज कऽ रहल छी, सबगोटा एकजुट भऽ कऽ काज कऽ रहल छी। एनाहिते होबाक चाही। ग्रामीण जते भी ग्रामीणके लड़का छै, जते भी अपना समाजके लड़का छै, सबगोटा मिलजुलि कऽ साफ सुथरा। हमरा छतो पर हॉर्न बान्हि देने छै देखियौ, कियाकि आवाज आबऽके लेल। तऽ सब ईसब हॉर्न तॉर्न सब बन्हा चुकल छै, सब देख सकै छी बजरंगबली मन्दिर साफ भऽ रहल छै अन्दरमे। और 2 गो लड़काके अहाँके ओहिमे लगा देल गेलैए, 2 गो लड़काके ओहिमे लगा देल गेलैए, आओर किछु लड़काके अन्दरमे सेहो लगा देल गेलैए बजरंगबलीके महादेव के अन्दरमे, भोला बाबाके अन्दरमे, कियाकि अन्दरोमे साफ करनाइ जरूरी छै। हमरा सबके तऽ ऊपर करैत करैत बुझियौ 2-3 घण्टा ऊपरेमे लागि जेतै साफ करैत करैत। खाली गुम्बजे नहि साफ करऽके रहै छै, जते देवाल बॉर्डर जते रहै छै सब साफ करऽके। साफ एना करऽके कि पूरा झलका देबऽके, झलक यानी कि लाइट आबऽके चाही। लाइट एहि लए आबऽके चाही किएकि ई वाटर प्रूफ कलर छै, तऽ एहिमे अहाँ एक बेर पानि मारि देबै फेर ओनाहिते ओ लाइटिंग देनाइ चालू भऽ जायत। ओहिके बाद देखै संजीव जीके कहलियनि कि एगो निरमा पकड़ा दिअ, हमरा ऊपरमे निरमा घटि गेला। तऽ संजीव जी देखियौ निरमा लऽ कऽ आ ओ हमरा ऊपर लोकि देता। ओहिके बाद लोकलाके बाद दऽ देता, देलाके बाद देखियौ फेक रहल छथिन ऊपरसँ। तऽ हम ओ लोकि लेलहुँ, लोकलाके बाद हमरा पूरा भऽ गेल। ओहिके बाद फेर अहाँसभके चारू तरफ देखियौ बौअन भाइ जेनरेटर घीच, मतलब शिवरातिसँ एक दिना पहिले बुझियौ सभगोटा अपन अपन काजमे लागि जाइ छथि। किनका की काज करऽके छै, किनका नहि काज करऽके छै, सभगोटा अपन अपन काजमे पकड़ि लै छै। 2 दिनसँ पहिलेसँ जन छलै जेकि पूरा साफ सुथरा केलक पूरा अथी भेलैए। ओहिके बाद अन्दरमे अभिनव जी जा रहल छथि, वाल्मीकि जी जा रहल छथि, जे शिवम झा जे घाट भटराके एगो अहाँके एहिसँ पहिले पिछला ब्लॉग हमर जे देखने आयब सरस्वती पूजाके जे शास्त्री जी कहै छलहुँ शिवम जी, ओ शास्त्री जी यानी कि 3-4 गो लड़का अहाँके अन्दरमे मिलकऽ साफ करता महादेव मण्डिलके, महादेव भोले बाबाके, मैया पार्वतीके, गणेश जीके, सब भगवानके मूर्ति सब छै। सबके नीचाँमे बरण्डा पर कजरी वजरी की पहिले कि पानि बुझियौ पूरा छिटाइ साफ सब दिन तऽ साफ होइते रहै छै, लेकिन आइके दिन मुख्य रूपसँ हमर अध्यक्ष साहेब सेहो छथि। तऽ देखियौ गुम्बज परसँ साफ करैत नीचाँ एलहुँ। ओहिके बाद इम्हर सब लड़का देवाल तेवाल सबके बतेने छलहुँ कि देवाल तेवाल सब साफ करऽ पड़ै छै, किएकि तहन लाइटिंग अबै छै एहि सबमे। आ सब ई जे लाइट सब कलर जे छै ने, शिवम अभिनव सब देखियौ महादेवके भोला बाबाके शिवलिंगके एकदम साफ कऽ रहल छथि, मजि रहल छथि शिवम बैस कऽ, शास्त्री जी आओर अभिनव जी, वाल्मीकि जी, सब गोटा यानी कि ग्राममे गाँवके जते भी लड़का नवयुवक लड़का छी सब गोटाके योगदान रहै छनि। सब गोटा बहुत मेहनतसँ काज करै छथि, बहुत दिलसँ काज करै छथि। आ सब हिनके सबके वजहसँ बुझियौ जे गाँवमे कोनो भी एहन काज होइ छै, कोनो भी त्यौहार होइ छै, कोनो भी एहन फंक्शन होइ छै, तऽ सब इएह लड़का सब मिल जुलि कऽ काज करै छथि। बहुत नीक लगैए, बहुत खुशी लगैए हिनका सबके देख कऽ, किएकि एनाहिते चलैत रहै, एनाहिते हिनका सबके महादेव बजरङ्गबली ज्ञान बुद्धि सद्बुद्धि दैत रहनि आओर सबगोटा एकजुट भऽ कऽ काज करी। ई सब बड़ा खुशीके बात रहै छै आ बड़ा नीक लगैत रहै छै जखन सबगोटा एक साथमे काज करैत रहै छी, तहन तऽ बुझू बड़ा नीक आनन्द आबैत रहै छै। लेकिन शहरमे जे रहै छी हुनका सबके ई काज करऽके मौका नहि मिल पबैए। तऽ हुनका सबके कहब जे अहाँ सब सालमे कमसँ कम 2 बेर जरूर गाँव आबि जायल करू, शिवरात्रिके दिन आओर काली पूजामे। 2 दिन अहाँ सब 2 बेर यानी कि गाँव आबऽके कोशिश परम कयल करू, किएकि ई जे 2 गो पूजा होइ छै अपना गाँवमे, बहुत बड़ा पूजा होइ छै, बहुत जोर धमाकासँ होइ छै। आओर हमर अहाँ सबके पूजाके ब्लॉग सेहो आयत, साथे साथ एहिके साथ ब्लॉग सेहो आयत। अध्यक्ष साहेब छथि, सब नवयुवक लड़का छथि, लड्डू बाबू छथि, अनुराग बाबू छथि, अरमान बाबू छथि, एहिके बाद अहाँके गोपाल जी उर्फ प्रशांत जी छथि, पीयूष छथि, पीयूष आओर अनुराग अरमान मिलकऽ अहाँके ब्रह्म बाबाके मण्डिल साफ कऽ रहल छथि। ओहिके बाद अहाँके अनुराग आओर एगो दूगो लड़का अहाँके बजरङ्गबलीके मण्डिल साफ कऽ रहल छथि। महादेव मण्डिलके अन्दर देखा देलहुँ हेँ कि के की सब कऽ रहल छै, यानी कि सब गोटाके काज बटायल छै। हमर सबके सिर्फ एकटा ई योगदान रहैए कि हमर सबके जे अध्यक्ष साहेब जे रहै छथि ओ रहै छथि, ओ बतबै छथिन, सब अपन काज करै छथिन, ई नहि छै। आओर अध्यक्ष साहेब अपन बाहरमे जे इम्हर आम्हरके जे काज करऽके रहै छनि ओ अपन करै छथिन। यानी कि सब गोटा बुझियौ हाथ एक जगह कऽ कऽ मुट्ठी मुनि कऽ एकता राखि कऽ सबगोटा काज करै छी। देवाल तेवाल सब एकदम पोछनाइ जरूरी रहै छै, सबपर पानि मारि कऽ निरमासँ पोछनाइ अहाँ सबके बतैबते छलहुँ हेँ। तऽ देखे सकै छियै कि एनाहिते मेहनत करै छियै, एनाहिते साफ सुथरा करै छियै आ बड़ा नीक लगैत रहैए, बड़ा आनन्द अबैत रहैए ई सब करऽमे, बुझलियै। किएकि महादेव मण्डिल सालमे एक बेर साफ करऽके एहन सब धो धा करऽके मौका मिलैए बाबाके दरबारमे, बहुत खुशी होइए। आओर सब नवयुवक लड़का जते छी सब साथमे करै छी आओर खुशी होइए, आओर आनन्द अबैए। आओर साथे साथ ई एकटा बिल्कुल जरूरी छै हमर सबके कैशियर साहेब, धड़कन चाप, मतलब सबगोटा जते भी ग्रामीण लोक छी, जते भी गाँवमे उपस्थित छी, सबगोटाके मिलजुलि कऽ काज करै छी। तऽ मैयाके दर देख सकै छियै सबगोटा अपन अपन काजमे लागि गेल छथि। केओ आदमी नाग देवताके साफ कऽ रहल छथि, केओ आदमी कतहु काला बुझा रहल छथि, ओतऽ कलर राखल छै, ओसभ व्हाइट कऽ दै छथिन। मैयाके मण्डिल अइ, गणेश जी मैया सेहो छथिन। तऽ अहाँ सबके ब्लॉग केहन लागल से बता देब, कमेंटमे जरूर बता देब। तऽ एतऽ हम अपन ब्लॉग एंड करै छी। जँ नीक लागल हुए तऽ अहाँ सब दबाके शेयर करबै, कमेंट जरूर करबै। पेज पर नया जुड़लहुँ हेँ तऽ पेजके फॉलो जरूर कऽ लेब। यूट्यूब पर नया देख रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लेब। इंस्टाग्राम पर नया देख रहल छी तऽ पेज फॉलो कऽ लेब। तऽ ई अहाँ सब देख सकै छी जेकि मण्डिल ऊपरसँ पूरा धोआ कऽ लास्ट घड़ी फाइनल भऽ गेलै। आब अन्दरमे जे क्लियर होबऽवला छै ओ भऽ गेलै। तऽ एतऽ हम अपन ब्लॉग एंड करै छी। अहाँ सबके नीक लागल हुए शेयर जरूर कऽ देबै।